खींचऽ पड़े। आ आया तऽ जल्दी चलि एलियै अहाँ। कैला नहि बजै छियै? देखै छियै, अहीँके शर्ट खींच के पसारबे करली। सुनू ने, अहाँ ओतऽ कथी करै छियै? हम अहाँसँ भेंट एलियै। हम अहाँ जाना के पकड़ने चल, कोई देखते तऽ कथी कह दियै? अते दिन जवाना अहाँसँ अते प्यार केलियै से कोइ देखलकै किछु हमरा परवाह नहि भेलै। आइ देख लेलियै तकर परवाह की छै हमरा? अहाँ खातिर हम सोचू विदेशसँ एलियै। पहुलका बात में अभी के बात में बहुते फर्क है, बुझलिए ना? अभी हमर बियाह भ गेलै, पहला हम कुमार छलिए। कुमार छलियै, बियाह भऽ गेलै, ताहिसँ हमरा कोइ लेना देना नहि छै। अहाँके हमरा साथे जा पड़तै। छोड़ू हमर हाथ, हम नहीं जाब अहाँ जने कतौ। जा पड़त अहाँके। नहीं हमरा जाब साथे। अहाँ अहाँ जने। खातिर हम अहाँके सुनली कि अहाँ कनको वेट नहि केली, हमर इंतजार नहि केली, चट बियाह केली अहाँ। अहाँ ओतऽ से चलि जाउ, जल्दी जाउ। कि अहाँके हम दिलसँ जानोसँ प्यार कर रहल छी कि अहाँ खातिर हम की की नहि करै लए तैयार छी। हम अहाँके अगाडि हाथ जोड़ै छी, प्लीज ओतऽ से चलि जाउ, जाउ ओतऽ से। गुलाबो, समझू ना। नहीं, हम ओ गुलाबो नहीं छे, अभी दोसर कोई के गुलाबो छी, अहाँ जाउ ओतऽ से। गुलाबो, अहाँ बात के बुझे नहि छियै। हम कुछो नहीं बुझब, कला के हम दोसर के अमानत छी, अहाँ के नहीं। पहिला अहाँ के छली। आइयो हम नहि छी। नहीं छी। आइयो अहाँके हम भुला नहि सकै छियै, कभियो नहि भुला सकै छी अहाँके। अहाँ कम से कम बात के बुझू। एहि घर के बहुते इज्जत है। हमर सास ससुर दुनू को हमरा बड माने, हमहूँ ओकरा बड माने छियै, और हमर पति, ओकरा तऽ हम पूजै छियै। ताहि दुआरे से अहाँ चलि जाउ ओतऽ से। गुलाबो, तू अते जल्दी केना हमरा भुला सकै छी? याद कर तू कॉलेज के बाद जे कि गार्डन में मिलै छली, साथे बैठ के आइसक्रीम खाइ छली, एक पेप्सी में दूगो पाइप लगा के पिए छली, से ओ बात कुल तू और याद कर। ओ बात और हमरा याद नहीं दिलाओ, नहीं तो हम साचे के पागल भऽ जेबै। पागल तऽ हम भऽ गेल छी, तू की पागल भेल छै? तोरा चक्कर में हम विदेश से भागल एली, मालूम छौ? जे कि हमरा पागल जकाँ फिफियाल हम कतौ नहि गेली, सीधा तोरा लग डायरेक्ट नहीं, एली। अहाँ चलि जाउ ओतऽ से, हमर सास ससुर देखते तऽ। तू अभी हमरा संगे चल। छोड़ू हमरा। अभी तोरा संगे मंदिर में हम बियाह करबो, बुझली? अभी के अभी। तोरा जते प्यार तोहर पतिदेव करै छौ ना, ओहिसे कई गुना, 10 गुना प्यार करबो हम। नहीं चाहिए, हम अहाँ से नहीं शादी करे ला चाहे छी। हमर शादी भऽ गेल है और अहाँ से 20 गुना कथी, 50 गुना ज्यादा हमर घर के आदमी हमरा माने है। हम नहीं करे ला चाहे छी अहाँ से शादी, प्लीज ओतऽ से चलि जाउ। एक दिन लेट लेट के भऽ गेलो, तू अपन हाथ में मेहदी रचा लेली। ई मेहदी नहि छौ, हमरा खून के, कलेजा के खून छौ। बेसी भाषण नहीं करू, अहाँ जाउ ओतऽ से। गुलाबो, तू समझ हमरा बात के, तू चल, अभी के अभी हमरा संगे चल। हमर हाथ छोड़ू, हम नहीं जाब चल अहाँ अभी। जने। हमर हाथ छोड़ू, नहीं जाब हम अहाँ जने, कहली ना। रब ने बनाया तुझे मेरे लिए, रब्बा मेरे लिए, आज की अब की मुलाकात नहीं है, तेरी या मेरी सोची बात नहीं है, तेरी या मेरी सोची बात नहीं, रब ने बनाया तुझे मेरे लिए, रब्बा मेरे लिए। ई मंगलसूत्र देख रहल छी अहाँ? इएह है हमरा गुस्सा लागी सब कुछ। अहाँ हमर बात बुझू ना, हम अहाँ जने नहीं कर सकै छी शादी। जान, तू हमरा दिल के बात तू समझ किया ना रहल छी? जहाँ स्थिति तक तू गुजर रहल छी ने, ओहिसे कई गुना ज्यादा स्थिति में हम गुजर रहल छी, एक तोरा कारण। हम ओकरा जने 7 जन्म के लागी बंध गेल छियै, बुझलियै? ए, कथी के हल्ला होइ छै? समझ न बात, बात समझे के आँय? कोशिश कर। कनिया, कथी के हल्ला करे जाइ छह तू सब? ई के छियै? बाबू, हम अहाँ जने झूठ नहीं बजब। हमर भगवान अही सब छियै और रहले वो हमर कॉलेज के बचपन के प्यार है। अच्छा, साथी। साथी नहीं, प्यार। ओहो। तो ओ आइ एलै एतऽ तब हमरा कहै कि हमरा जने शादी कर, लेकिन हम अहाँके बेटेके माया करै छी आओर ककरो नहि। अहीँके बेटाके चाहै छी, हमर सब कुछ उएह है, अहीं सब हमरा लागि सब कुछ छियै। आब ई कह तू, बड्ड नीक बड्ड बढ़िआँ प्रेम करै छलह, बहुत बात भेल हेतै, हमहूँ जनै छियै। हमहूँ सब जे छै से बचपनसँ जवान भेलहुँ, जवान भऽ कऽ तकर बाद हमरो सबके ई रोमांच यानी शादी विवाह प्रेम प्यार दुनिया सब दिनसँ छै, आइएसँ नहि छै। तू जँ एकरा मानै छलह गऽ तऽ तोरा अपना बाबूजीके कहबाक जरूरी छलह जे किछु दिन रुकि जाउ, फोन होइ लेटरसँ होइ एकरा मङ्गबाके तू कऽ ली। तऽ हमरा घरमे प्यार दऽ देलह, हमर बेटा तोरा साथ शादी मांग भरि देलकऽ, गलामे मंगलसूत्र देलकऽ। मंगलसूत्र सबसँ पैघता चीज भऽ गेलै आइ काल्हिके एहि दुनिआँमे। आइ जे तू ई मंगलसूत्र पहिरके आइ ककरो जे गर्दनमे फाँस लगाके चाहै छह हम आब शादी कऽ कऽ ककरो साथ चलि जाय, ओहि आदमीके ऊपर की गुजरतै से कह पहिले। आब नहि बाबू, हम ओ सब नहि चाहै छी, हम ओकरा समझाबै छी हम नहि करि सकब शादी, हमर आब शादी भऽ गेल है, हमरा लगे भगवान है सब कोइ, हमर साउस ससुर हमर पति सब कुछ। गुलाबो तू एहन बात नहि बाज, नहि तऽ हम मरि जेबो। अरे हरीफ तू कम से कम हम ओ बात तऽ बुझि रहल छियै। गुलाबो गुलाबो तू चल अभी। हे भगवान, अभी के अभी शादी रचेबो। हम नहीं जाब अहाँ जाने, हमर शादी भऽ चुकल है, हम नहीं जाब। आब एहि स्थिति में की कयल जेतै? गुलाबो जानू। अरे मजनू के बच्चा, बात कनी समझना हैं, बात कनी समझा के कोशिश करना। देखू हम एकरा बिन एक पल की एक क्षण नहीं जी सकै छी। आखिर हमरा नहीं मिललै तऽ हम कतौ जान दऽ देबै एकरा खातिर। अहाँ सब बुझियौ आ नहीं बुझियौ, आखिर एकरा खातिर हम जान दिअ पड़तै, हम जान दै लए तैयार छियै। आब हमर बेटा आबि रहल छै, ओ हमरासँ पूछत हम की कहबै ओकरा, कोन जवाब देबै, की कहि सकै छियै ओकरा? एतेक बात तऽ जरूर पूछत जे बाबू की बात छै, कैला एहि तरहे नाटक भऽ रहल छै। लेकिन नाटक नहि छै, ई हकीकत गप छै, ओ हम बुझि गेल छियै। राजलालके केओ सिखाओ, सिखबऽ वाला बात नहि, ओतेक बातके हम अनुमान हर वक्त रखै छी। बौआ तू अपना घर चलि जा, कनि बात बुझ, हमर ई पुतोहुआ छियै, हमरा बेटाके गर्दनमे ओकर गर्दन जुटि गेलै, मांग भरा गेलै। एहन लड़की बहुत हेतै, तू कतहु कऽ सकै छह। चलि जाओ जाओ जाओ। गुलाबो हमरा माफ कर दो, हम कुछो नहीं बच सकै छी, हमरा लागी सब कुछ हमर घर परिवार है, अहाँ चलि जाओ ओतऽसँ। आचर्य आचर्य बुझा रहल यऽ। गुलाबो तोरा बाबू तोरा बिना हम नहीं जी बेटा। सकै छियौ, तू एतबे बात कनि बुझ हमर। ई छौड़ा के छै यौ? गुलाबो आ ई हमर गुलाबो मरि किया जेबौ रो हम रहल छै तोरा। आइ के दिन? ई बात हमरा तू पूछै छै आब तऽ बर्था सफा चीज जा रहल यऽ। बौआ ओहिसँ पहिले हमरासँ समझि ले ई बात, ई तोहर पत्नी छियौ। ई तऽ हमर पत्नी गुलाबो छै। एकर जे छै से ई प्रेमका छै बचपन के, स्कूल कॉलेज के। स्कूल कॉलेज के। हाँ, ई कतौ विदेश गेल छलै, फैक्ट्री बड़का खोलने छै, ओहिमे काम चलि रहल छै, पता भेलै कि शादी भऽ गेलैया। हाँ। सब कुछ ठप कऽ के ई भागल एलैया। भागल एलै। ओहि टाइममे जे तू गेल हो घर देखी करै लए तऽ तोरा एते बात समझि कऽ ने कुछ करबाक चाही। आइ अरे हमरा महीना हमरा दिन शादीके भेल नहि भेल, आ एहि बीचमे हम देखै छी छौड़ा तऽ आबि कऽ। अहाँ की करै लए चाहै छियै कनि बताउ। हम कुछ नहीं चाहै छियै, हमरा लागी सब कुछ अहीं छियै और अहाँके हम नहीं छोड़े ला चाहै छी। ओ हमर बचपन के प्यार है, लेकिन हमर शादी अहाँ से भेल और ओ 7 जन्म के लागी बंध गेल छी हम अहाँसँ। हम अहाँके नहीं छोड़ब, अहीं हमरा लागी सब कुछ छी, हमर भगवान छी अहाँ। ठीक छै, अहाँ जे छै ने घर जाउ। बाबू हो। आप हाँ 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 गुलाबो बौआ। ए अरे ई तऽ मजनू के लैला मजनू के कहानी गुलाबो कऽ देलकै, बुझले ने? हम तोरा की कहिए, तोरा कहै छी। अरे हम की कहिए एकरा, एकरा तऽ समझा बुझा के चाहै छी कोनो तरहे प्रतिष्ठा बचा के। देखो ना समझे बुझे वाला है तो बुझा। अरे बेटा बात तऽ बराबरे, जेहने बेटा ई आ तेहने बेटा तू छियै। कम से कम कोनो तऽ एके तरफ जेतै, दूटा लड़की नहि एकेटा लड़की छै। जेकरा साथ शादी भऽ गेल छै, जेकरा हाथसँ मंगलसूत्र पहिर लेने छै, जेकरा हाथसँ मांग भरा गेलै, कम से कम बेटा एतबोके ख्याल करैत आ चलि जाउ। हमरो प्रतिष्ठा राखू, हमरो बेटा ये, हमहूँ बेटा मानिके अहाँके, नहि तऽ दोसर केओ के सामने घरमे एहि तरहे बात रहै तऽ अहाँके मर्डर कऽ देत, मारि देत, लेकिन हम हाथ जोड़िके कहै छी हमहूँ प्रेम करै छियै, ई सब बात बढ़िआँ नहि छै, बुझलिही, तू चलि जो। अच्छा ठीक छै, हम एकरा समझा के भेज दै छियै, तू जो बौआ। ठीक, जाओ जाओ, अहाँ चलि जाओ, जाओ बौआ, चल चल। तू देखै छ हमर बेटा गुस्सा रहल छै, लेकिन फिर भी तोरा हम इज्जत करै छियै, चलि जा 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 जा, चलि जा जा। गुलाबो तोरा हम अगिला जन्म में इंतजार करबो, लेकिन तू हमर भऽ करब अगिला जन्म में।